यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनलके सब्सक्राइब केने। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽके लिए अखने सब्सक्राइब करू हमर चैनल मिथिला डन, ताकि कोई भी नया कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, साथमे बेल आइकन छै तकरो दबायब। और अहाँ सब केहन टाइपके वीडियो खोजि रहल छी, केहन देखै चाहै छी, तऽ कमेंटमे सेहो लिखू, ताकि हम बहुत जल्दी ओ वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ राखि सकै छी, ताकि अहाँ सबके देखैत काल मनोरंजन आयत। हाँ, एकटा बात कहू? केने जेबै? चारू बगल लोके लोक। रुक न। केने कहै जेबै? छौ ग, हमरा तऽ सब दिन ई चोरी चासन में झड़ा फेरा बड़ लागत। घर में नहीं बनाइत रहे छै, घर में हगे वाला कथी कोन घर तऽ कहै छै? बुढ़िया की कहै छै? कते जंगल झाड़ हेबे है, लग में खेती बाड़ी हेबे है, ना, तऽ घर में केना बनबै? ना, पैखाना तऽ कत रहै छै। हाँ, उ गोसाई घर। हम्म। उ गोसाई घर बना देते नहीं होते, सब नहीं है, कते आबत रहते बाहर में। तऽ बनाइत तब ने। उहे हाल तऽ हमरो है। हम कहै छी कि जे नहि जेबै, तऽ हमर सास कहैत रहै छै कि जो ना, जो ना। कते बुझलियै? की तऽ लोको जकरा नहि कोइ रहै छै देख खेती लेतै। पथारी बाड़ी झाड़ी, से ने ओ समय जाइ छै। से तऽ कोइ जे देख लेतै तऽ केना होतै लोक? चल, आ कते लोक जाइ छै ताले तक ले खड़ा होइके पड़ैत रहै, बुझलियै? लोक ताकै छै, अबै छै। सुनू ने। नहि छै कोइ, जल्दी जल्दी। सुनू, आइ तनी घुसि जाइ छै की। कहाँ लोटा रखि दियै? लोटा एते राख दे। घर से लोटा लऽ के आबे में हमरा बड़ अथी बड़ होइ छै। लागैत रहै छै सब, बाप रे। नहि जादे दूर जाउ, ऐसे बैठू। गे, हमरा तऽ लाजो है के केना देख ने लो। हाय, देखते तऽ देखे तनी की भऽ गेलै, देखिए लेतै तऽ। लेकिन की करब, घूमि कऽ चलिए की पूरा उघारि लिए की? एगो मरदावा जाइ छै। गे दीदी। हाँ, बोल ना। गे, की कहू, कम न पेट दुखाइ छौ। गैस के प्रॉब्लम होइत ना? हाँ, हमर बुढ़िया मिरचाई एते धऽ देतौ ने तरकारी में से मत पूछ। बाप रे, बड़ी चटगरी खाए लागी बुढ़िया के, तऽ की कहू। एनते हमर बुढ़िया है, काल्हि जे मांस बनेलियै ताहिमे एतेक मरीच धऽ देलकै जे बाप रे, खाय में तऽ मजा लगै छै, लेकिन आब पता चलै छै ने। कम न पेट दुखाइ छै, बाप। एनते हमर पेट दुखाइ। गे, भेलौ तोरा? नहि, कनी तोरा रुकू ना। बा, कोई जे चलि नहि आबै, हे भगवान। कहलियै नहि है कोई। कहाँ कोई देखाइ छै? कोई नहि एतै। आ एने की करे? तऽ साँझ भऽ गेलै, अन्हार भऽ गेलै, थोड़ा ही कोई एतै। आ कोन ठीक जे चलि जेतै तब? अच्छा, आबे दो, आते तऽ उठ जेबै, लगमे तऽ उठ जेबै। कहले की जे हमर ननद जे है, उ छौरी कोनो बात बोलैत रहै छै तऽ बुढ़िया के जाकऽ कहि दैत रहै। गे। कथी आरो सठ लेबै छै? केओ नहि जगतै। तऽ कथी होतै सट लिए ता? तू तऽ तोरा तऽ अच्छा ठीक, अपना सबके बतियाबे कनी ठीक लागतै की? हाँ, कह। लगलक ठीक। कहै छै हमर बुढ़िया जे है, कोनो बात छोरी कहि दै छै बुढ़िया के जाकऽ। हमर ननद जे बड़ी अलगी छोरी है, बुझलियै? कोनो बात कहि दै तऽ बुढ़िया बड़ झगड़ा करैत रहै छै। गए, सौजी आदमी ककरो ना अपन होइ छै, थुरै लागी नहि। की करियै? थुरबै से केना थुरियै? आ अहाँ अकेले छियै ने। आ उ ननैद के कला रखने छी? शादी विवाह कर देबी तऽ ना होतै? शादी ब्याह केना कऽ दियै? माय कहै छै कि अभी रहते हमर बेटी 4 साल। गए, बुझलियै? पेटे दर्द होइ छै कम ने, हे भगवान। तोरे ननद ठीक हौ ने? तऽ बारी जे जे कह सेहे सेहे करतौ। हमर ननैद ठीक हौ तऽ साउस छै दुनिया के डाइन। तऽ सास बदमाश। हमर सास, सास तऽ कनि ठीक है, छोरी झगड़ा लगा दै छै। बाली रे बाली, कोइ नहि चलि आब, हे नहि एतै कोई। कतला धर पड़ै छै? नीक जगह फिर लू आ तब चलू। तऽ सब दिन आइ चौरी में झड़ा फिरैत रहै, हमरा दिमाग खराब है। जाइ छै, हम कहबै कहबै गोसाई घर जे नहि बना देबी तऽ हम नहि जेबो। तऽ सुनतै तब ने। हमहूँ कते दिन से कहै छियै, इहे जे बेटी कहितै तऽ बना देने रहितै, बुझलियै? ई हम सब कहै छियै तऽ पैसा बात तकिया मानतै? तकिया के रखने रहै छै। तऽ ना, बुझली ने? हाँ। एहि गोसाई घर नहि बना दै छै। आ कते दिक्कत होइ छै। देखी तऽ, आब कोइ जखनी छोरा मुनसा देख लेतै तऽ गाँव में शोर न कर देतै से बाय फन्ना ओकरा के सबके घर थोड़ा ही लाज वाली शरम लागै छै। फन्ना के बहुरिया जाइ छै एना झोखरा में बैठ के एना करै छै, ओना करै छै। बा दो, पेटो ने अथी होइ छै। पेटे बढ़ल रहै छै। तऽ कहले ने बाप रे काल्हि मास बाप। कनि मरीच दऽ लेलकै। बुढ़िया की आइ हम दुई चारिटा गारि पढ़बे करबै आइ। आइ बुढ़िया के दुई चारिटा बात कहबे करबै आइ। मरीच सरीच कथी कथी पीस के माथ दऽ दै छै, कम ने पेट दला रहै छै गो। की करियै, कनि फीका हमहूँ बना लै छै ने तऽ ओकरा नहि नीक लागैत रहै छै खैने है बाप बड़ी जिंदगी में ना। चुटकरी हमर बुढ़िया बड़ी चुटकरी खाए लागी। कहली हन कि जे मेला लागल है, चलबै घूमे दुनू दियादनी? आइ के? नहि, वहाँ जे लागल। अरे बा आते तोरा। यौ, लाज शरम नहीं है अहाँ के? एहिना आबे दे। लास्ट हम कथी कहते एहिठाम गाछी वृक्ष लगेना बड़ी छियै निर्लज्जा मुनसा छै अगर घर में अगाड़ी आबे नहीं दे, छै अगाड़ी आबे दे। से पहिले कह ना भफेले भफेले नेरी थू थू के देखी कतऽ मुइत देने छै गोपा तो कथा तोहर मुंह में मुतियाओ ए फोटो कथी ला खींचै छलियै या हाँ। पकड़ ओने से पकड़ इज्जत के फोटो ना फोटो अथी ना के छोड़ ना अरे छोड़ अथी छोड़बै फोटो खिचबो ना फोटो लगबै ना तू फोटो देखी गोपा गोपा तोरा घर में नहीं हो आय फोटो खींचबी तोरा घर में मार है नहीं हो तो जाची हो गेल फोटो खींच तोरा मत भाई तोरा अंगना में धरा करो हां फोटो खींच तोरा अंगना में बारे में जाकर धरा करो मुंह में अरे मदर खसु आई आई अरे पहले तो भाग गेल पहले तक घिसका ले ना लेकिन आ एकर सबक सिखा दे बुझली फोटो खींचै छै तोरा नहीं हम देखबै अपना घर वाला के कहि के तोरा पिटवा देले बढ़िया से तो फिर हमर नाम नहीं एकरा एकरा अंगना में जाइ छै हक देबै दोसर दिना से एकरा बाड़िए में खाली कहै छलै ने कि ओते कोने कोई देख लेतै आ देखे वीडियो बनाबै छलै बुझलियै कहीं कुछ करे दे हमरो लगे फेसबुक तेसबुक में हाल देतौ ए डर नहीं होतै जे हाल देतै आय एहिला हम कहै छै बुढ़िया के घरे पैखाना बनाबो तऽ बाते नहीं समझैत रहै इहे तऽ कहै छियै बुझलियै आई छोड़ी सा हमरा इज्जत लूट लेलका आ ओकरो का सैटा फोटो है मोबाइल में खींच के रखना चाहिए जाय जा नेट पर छै मीडियो वाला के दए देबै आ नेटो पर वायरल कर देबै तऽ सैट दए देबै अपन वायरल भए जेतै बहिन के ई जंगल झाड़ में आबै छै झाड़ा फिर घर में टॉयलेट नहि बनबै छै आबै छै गाछ वृक्ष का घिना के राखि दै छै जाइ छै हम ओकरो जे जे हेतै ने देखतै ने अपने टॉयलेट बनेतै आइ दिनसँ एना करि लेलकै तऽ आइ दिनसँ हम भी आनबै सारके ओतऽसँ अथी आनबै बड़का ओ गाड़िवला होइ छै ने कैमरा ओ आनबै ओतऽ लगेने रहबै नहि तऽ गाछी आरमे साइडमे लगा देबै कैमरा। कखन गेलै ई बाहर भीतर से अभी तक ओन्ने सटि रहलै बुझाइया कखन गेलै सटि रहलै बुझा खेतेमे कि बनेमे कोइ पकड़ि लेलकै की जाने गेलियै अभी तक नहि एलैया कते काम है घरमे दूर बैठल नहि मोन लगैया कनि मोबाइलो चला लै छी। गे मैया गे के सब फोटो भेजने है ई कखन गेलै कनिया सब की भऽ गेलै ओकरा खेतेमे सटनी बीमारी पकड़ि लेलकै कि जंगलमे कोइ जानवर खा गेलै समझेमे नहि अबै हब दूर बैठलो नहि मोन लगै मोबाइल है अखन देखिए के सब कथी सब भेजने है गे दैया फोटो दूर ऑनो नहि होइ है हँ भेलै गदिया गदिया गे कथी सब देखै छियै गदिया गे तऽ हमरे कनिया सब बुझाइ है हो भगवान ई नेट पर के धऽ देलकै बाप रे बाप हमर इज्जत तऽ माटी में मिला देलकै गदिया गदिया गे कथी भऽ गेलै ई सब बाप रे के धऽ देलकै ई हो भगवान चलू हम अपने सास से कहै छी आगे गदिया ई गदिया बुढ़िया जात रहै छै एना करै गदिया गई बाप रे बाप अहाँके कहै छलियै कि शौचालय बनाबियौ घरमे तऽ अहाँ नहि बनाबै छलियै आ गेल छली तऽ एकटा ओहि टोला के मर्दाबा छलैया सबके फोटो घीचै छलैया गदिया गई हम तऽ लूट गेली बर्बाद हम लोग देखते कथी कहते हमर बेटा देखते तऽ कथी कहते भगवान कथी कहते अहाँके बेटा कते बेरा कहलक कि माय शौचालय बना दिए बना दिए तो ये बुढ़िया अहाँ बनाबै नहि छलियै आइ बना के खाली बना देबै बना देले रहती तऽ हम दूसरा बाप रे बाप ई देखा रे कथी सब है नेट पर धऽ देने गदिया गई कोन बाप चोदा के बेटा कथी बजल खसल ओहि टोला वाला छाड़ा छलैया घीचै छलै फोटो गे कोन बंगला के पोता छल वो हमरे इज्जत पर हाथ डाललकै यौ अरे की होता तो फोटो सब झरता पेट झरता रुका ना हम केकरा कथी बिगाड़ देने छै गदिया सब हम की करिए हमर बेटा सब होते ते आब की करबै हम गे दैया सब गे? हमर बेटा 2 बाजी विदेश से पाइ पठेलकै माय गे। गे टॉयलेट बनाइए ली है आ सब पैसा हमर घरे में कोनो भूर है कि जाने के लिए उठ गेलै। आब की करिए, हमर इज्जत तऽ नीलाम भइए गेल। एना करै छी, ई सिकरिये बेच कऽ हम एहि सिकरिये के बेच दै छी हम, चलि एतै 25-30 हजार रुपैआ आ हम टॉयलेट बनाइए दै छी। ई बतबो कनियो सब भागि गेलै हो भगवान। हे रुको रुको यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लिए अखने सब्सक्राइब करू हमर चैनल मिथिला डन, ताकि कोई भी नया कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, साथमे बेल आइकन छै तकरो दबायब। और अहाँ सब केहन टाइपके वीडियो खोजि रहल छी, केहन देखै चाहै छी, तऽ कमेन्टमे सेहो लिखू, ताकि हम बहुत जल्दी ओ वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ राखि सकै छी, ताकि अहाँ सबके देखैत काल मनोरञ्जन आयत।